तऽ ई पुछला हमरासँ कि गुटखा अइ जेबीमे तऽ अहाँ बाहर कऽ दियौ। तऽ ताहिपर हम कहलियै, यौ, हम जे छै से मौस भातके प्रेमी छी, गुटखा तुटका किछु नहि। सौरभ झाके मतलब मौस भात, नहि कि नशा पदार्थ, नहि कि छौड़ी मौगी, खेलहुँ पीलहुँ। फाइनली हमसब अन्दर आबि चुकल छी सिनेमा हॉलके अन्दर आओर एक शो शायद खत्म भेल। हमसब फाइनली मधुबनीके सिनेमा हॉलमे पहुँच चुकल छी। संगमे रोशन हमर सेहो छथि। हमसब जे छै से घरे पर से टिकट बुक कऽ के आयल छलहुँ हेँ, सैयारा मूवी देखे लए आयल छलहुँ हेँ। आओर ई पार्किंग भऽ गेल मूवी हॉलके आगाँ, एतहिए बाइक लगेलहुँ हेँ अपन। देख सकै छी अहाँ सब पूरा जैसे हॉल के अंदर आबि चुकल छी, जा रहल छी छत पर। तऽ ई पुछला हमरासँ कि गुटखा अइ जेबीमे तऽ अहाँ बाहर कऽ दियौ। तऽ ताहिपर हम कहलियै, यौ, हम जे छै से मौस भातके प्रेमी छी, गुटखा तुटका किछु नहि। सौरभ झाके मतलब मौस भात, नहि कि नशा पदार्थ, नहि कि छौड़ी मौगी, खेलहुँ पीलहुँ टाइट रहलहुँ, मौस भातके अलावा किछु नहि। देखैत हेबै अहाँ, भाइ साहब एकदम हाथ पर हाथ राखि कऽ मुस्कुरा रहल छथि। फाइनली हमसब लिफ्टमे आबि चुकल छी आओर जा रहल छी तीसरा फ्लोर पर। टिकट वेरिफिकेशन भऽ रहल है एतऽ। आओर फाइनली हमसब अन्दर आबि चुकल छी सिनेमा हॉल के अन्दर आओर एक शो शायद खत्म हेतै, तकर बाद हमर सबक एंट्री हैत। आओर ई देख रहल हेबै अहाँ सब। ई मूवी देखे ले आयल छलहुँ हेँ, सैयारा। आब थोड़ा देर के अंदर में हमर सबक एंट्री हैत। तऽ फाइनली हमसब हॉल के अंदर एंट्री कऽ चुकल छी। फाइनली हमसब अपन अपन कुर्सी पर बैस चुकल छी और सामने स्क्रीन अइ और अखन आदमी सब आबि रहल छथि। 9:35 से हमर सबके शो स्टार्ट हैत। ई देख रहल हेबै अहाँ पूरा व्यू, अंदर के व्यू पूरा। किछु क्षण में हमर सबक मूवी स्टार्ट हैत स्क्रीन पर। और अहिना हमसब पैसा बुड़बै लए आयल छलहुँ हेँ और आगू आशा रहत पैसा बुड़बै के।